बाप को तो पकड़ने नहीं दिया, तुमको पकड़ने देंगे। फेंक दूंगी तुम्हारे देह पर। साला हम तुमको पकड़ने देंगे, तुम पकड़ो। हवलदार साहब, धक्का मारो, धक्का मारो, धक्का मारो। अरे चोर बैंक लूट के भागा जा रहा है। पकड़ के तू देखा हमको, तब समझेंगे तुमको। पकड़ के दिखा तू हमको, साला हरामी। जंपिंग मारिए जल्दी। अरे मेरा तो पेट निकला हुआ है बाहर, इसीलिए हमको दौड़ नहीं पा रहे हैं। तो काहे नहीं नौकरी छोड़ देते हैं सर? अब तो चोर चूतिया दरोगा, तुम हमको पकड़ेगा? तुमको पकड़ने नहीं देंगे। तुम्हारा बाप क्या, तुम्हारा नाना भी हमको नहीं पकड़ पाएगा। नहीं तो दोनों आदमी को नौकरी से निकाल देगा ऑफिसर। अरे सर, हम काहे निकलेगा रे? अगर इधर का नहीं पकड़ाया तो। अरे रुको, अरे पकड़ो। पकड़िए ना सर। सर ठीक से उठिए ना सर। सर उठिए। अरे भाग गया चोर। आ, पकड़िए। तुमको हम पकड़ने देंगे? पकड़ने नहीं देंगे तुमको। हाय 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 हाय, के गिर गेलै? सुनू ना, सुनू ना। हाय, आब कतऽ कहाँ से अइलो? हमरा दोकान कथी, कोन सामान लेबै? एने आउ ने। कहली कि दाइ गे दाइ। कहली कनी हमरा दुकान में छुपे दिया। छुपा दिया? पुलिस दूटा हमरा पीछे पड़ल है, नहीं तऽ हमरा दाइ पकड़ गे के दाइ, अंदर कऽ देत, हमर दोकान जेल जे कऽ छै, देत। दोकान हमर सीज कऽ देत, ताहि दुआरे भागलक कि नहि? अरे नहि सीज कऽ हाँ, देब। भाग, भाग, भाग। 20,000 रुपया देब अहाँके। सुन। की कहलियै? 20,000 रुपया देब अहाँके, बस दुकान में हमरा कहीं देर के लिए छुपे दिया। पुलिस वाला चलि जेतै, तकर बाद हम चलि जायब अहाँके। 20,000 रुपया? हाँ, 20,000 रुपया देब अहाँके। गे दाइ गे दाइ, 20,000 तऽ हमे छओ महीना बेचबै तऽ सामान तैयो नहि हमरा अयतै, लेकिन 20,000 एखन हाथ लगै छै। कोइ बात नहि, कनि काल छुपिए जेतै तऽ की करबै? ठीक छै, छुपा लै छी। की कहलियै, 20,000? 20,000 रुपया देब, बस कुछ देर के बाद पुलिस वाला चलि जेतै, हमरा खोज के हम नहि भेटबै, तकर बाद अहाँके। लेकिन अहाँके 20,000 कतऽसँ आयत यौ? हाय नहि, हमरा पास देखा दिअ तऽ। बैंक लूट के लिए हम देखै छियै, पूरा पैसा भरल है। दाइ गे, बैंक लूटि कऽ? हाँ। लेकिन चल जाउ हमरा भीतर, गोदाम वाला में चल जाउ। कोई एते तऽ खाली बतेबै ने कि इधर डकैत नहि यौ, ई ललमुनिया थोड़े बतावे वाला छै। जब 20,000 रुपया हमरा भेटतै तऽ हम केहन पुलिस आबै कि एसपी आबै, ककरो आबै, ककरो नहि अपन राज बतेबै। ठीक छै, जाउ। कर दिया। अरे सर, आपके चक्कर में ना सारा काम खराब हो अरे जाता है। किधर गया वो डकैत? किधर गया जो बैंक लूट के भागा था? आय? हम तो आप ही के साथ है ना, हमको क्या पता किधर गया हैं? आप तुमको ही बोले थे कि पीछे पर दौड़ने के लिए, आय पछुआ गया ना? कहाँ हम नहीं पछुआए हैं। तो घुस गया कहीं ना कहीं, हैं? क्या जवाब देंगे ऑफिसर को हम? क्या जवाब देंगे? सर, एक काम कीजिए ना। दुकान वाली? हाँ। सामने में तो उसी का दुकान है। पूछते हैं, पूछते हैं। चलिए। एक्सक्यूज मी। हाँ, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। हाँ जी। ये दुकान आप ही का है? हाँ, हमरे दोकान छै, हमरे गाय छै, हमरा इधर घर छै। आ कह रहे थे कि एगो डकैत जो है बैंक लूट के भागा था इधरे। डकैत? हाँ। नहीं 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 सर। आपके दुकान में आया है? है नहीं नहीं, हमरा दोकान तऽ आबै छै धिया पुता कुरकुरे ले कऽ, सामान सब रख के, राशन पानी ले ला, लेकिन उ डकैत की करे ला सर हमरा दोकान आपके में? दुकान में नहीं आया तो किधरो जाते उसको देखे हैं भागते? काला कपड़ा में नहीं, था वो। नहीं, पता नहीं, हम तऽ एने सामान दै में लइए तऽ हमरा नहीं पता के ओ की जाना गेलियै। सर, लगता है हाथ से दुकान वाली निकल नहीं गया। देखी है। अब क्या करें, अब क्या करें? हाथ से हम्म? निकल गया। ठीक। सर। ठीक, हम अनाउंस कर देते हैं, अनाउंस कर देते हैं। हाँ। हेलो हेलो, माता एवं बहनों, ध्यान देंगे, ध्यान देंगे। अभी अभी कुछ ही समय पहले बैंक से एक डकैत जो है काफी सारा रुपया लूट करके भागा है और वो गांव की ओर ही आया है और उसको पकड़ने के लिए हम लोग पिठिया जबार आए हैं, हम और हमारा एक हवलदार सैत्री देवी। आप लोगों से गुजारिश है कि अगर उस चोर का पता बता देंगे तो सरकार आपको 5 लाख रुपया इनाम देगी। 5 लाख 1 रुपया। वही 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 हुआ, वही हुआ। गे my गे my गे, ई दरोगा बाबू तऽ अनाउंस करै छै जे 5 लाख रुपैआ इनाम देतै, जे डकैतके अगर खोजि कऽ देतै तऽ इनाममे 5 लाख रुपैआ देतै। बज्जर खसै, 20,000 रुपैआ हमरा कहै छलै देबै। एहिसँ बढ़िआँ हम करै छी जे देखा दै छी आ 5 लाख रुपैआ हेतै तब तऽ ई दोकानके जे छै से तोड़ि कऽ बड़का होलसेलर, एकदम पक्काके घर बना लेबै आ होलसेलर बना देबै दोकान। बढ़िआँ, ललमुनिया तऽ एकदम लाखपति बनि जेतै। ठीक छै, हम बोला लै छी, एना कहै छी। हाँ। हाँ सर, सर। 5 लाख रुपया उसको दिया जाएगा इनाम के तौर पर। सर। क्या? एक मिनट, सुनिए सुनिए। अरे अब क्या मिनट है, हमको चोर हेलो, पकड़ने की। सर। सर सुन लीजिए अगर ना। हाँ, चोर के अहाँ जे छै खोजे छी और 5 लाख रुपया इनाम में देबै ओ डकैत के जे खोज के अहाँ के देत तकरा। हाँ हाँ हाँ, सरकार उसके नाम से 5 लाख रुपया इनाम रखे हुए है। तऽ सर अगर हम अहाँ के खोज के देब तऽ हमरा अहाँ देबै? अरे क्यों नहीं, क्यों नहीं। अरे आप तो बोली थी कि हम देखबे नहीं किए हैं, तो फिर कैसे खोज के देंगे? नहीं सर, वो जहाँ से खोज के दे, हम लोग को मदद भी हो जाएगा और उसका अपना इनाम भी मिल जाएगा। सर एहन बहुत जगह रहे छै जे पुलिस सब झूठ बजै छै, अहाँ झूठ नहीं ने बजै छी? अरे हम नहीं, नहीं, झूठ नहीं, कैसे देखो, बोलेंगे, हम सरकार लोग का कानून इनाम का है ना। वर्दी पहने हुए है ना, इसको तऽ उल्लंघन हम कहलहुँ थोड़ी की करते सर हैं। उ चोर जे छै केहन रंग के कपड़ा पहनने रहे? काला काला। हाँ, काला रंग का कुर्ता पहना हुआ है हाँ। और लुंगी नीचा में हाँ, पहना बस हुआ बस है। बस वएह लुंगी पहने छै नीचा में आ काला रंग के ऊपर में कुर्ता छै। हाँ। हमरा दुकान में छै, अंदर अंदर गोदाम में। दुकान में? हाँ, लेकिन 5 लाख रुपया दऽ देब। ये मौगी हमको खेलकरी नजर लग रही है, खेलकरी लग रही है। आखिर कोई बात नहीं, अंदर आप घुसिएगा या हम घुसे? दोनों आदमी घुसेंगे। चलिए। कहाँ कहाँ? अंदर हमरा बड़का अंदर गोदाम में, गोदाम में छै। फंसाओगी नहीं ना? है है। चलो आगे चलो, आगे चलो तुम। देखिए देखिए जा स्पेस कम छै ठीक से। कुछ नजर आया कि नहीं? इधर इधर आओ। चट्टा कहीं का बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। अरे बा, ये तो वही डकैत है। सर सर यहाँ घुस ले रहे हैं। सर हमको छोड़ दीजिए। लेकिन सर सुनियो ने हमको सर। छोड़ दीजिए। सर जी। अरे क्या है, क्या है? ई नहीं छै, अहाँ दोकान से निकाल लिए आ डकैत के लऽ के भाग छै हमर 5 लाख रुपया दऽ 5 दियौ। लाख रुपया? अरे 5 लाख रुपया वैसे थोड़े मिल जाएगा। हैया दियौ ने, एहिमे कहब अपन तोड़ 15 अगस्त के दिन जो है मंत्री साहब आएंगे झंडा फहराने के लिए, तो उसी में आप आ जाइएगा, 5 लाख रुपया वहीं दिया जाएगा। हाँ हाँ। ओ यानी कि ई नियम छै सरकार के। हाँ हाँ, सरकारी काम है ना। सरकार न देगा इनाम, हम लोग थोड़ी देते तब हैं। पता केना हमरा चलते? अरे हम पता कर देंगे आपको। अच्छा, ठीक आपका है। नाम नोट हो गया है। नाम हमार लालमुनिया देवी, ठीक लालमुनिया। ठीक है सर लालमुनिया। हमको छोड़ दीजिए ना, हमको छोड़ दीजिए, हमको जाने दीजिए ना। चलो चट्टा, तुम बैंक लूट के भागा है, समझा कि नहीं? कोई यारी कोई काम नहीं किया है तो तुमको पुरस्कार देंगे। ठीक है सर, ले चलिए भूलबै सर। नहीं, हमर दैये देबै 5 लाख रुपया, घोषणा कर देबै। ठीक है ठीक है, ठीक छै, जा जा चलो चलो। दाइ गे दाइ, 20,000 हमरा देखबै छलै लोभ, लेकिन आब तऽ हमरा 5 लाख रुपया भेटत, आब तऽ हम लाखपति बनि जायब। बस भऽ गेलै, 15 अगस्त के कएगो दिने छै, बस 5 लाख रुपया के मालकिनी भऽ जेबै। चलो छोटा कहीं का। सर हमको छोड़ दीजिए, हमको छोड़ दीजिए सर, सर हमको छोड़ दीजिए, हम गरीब आदमी हैं, छोटे छोटे बच्चे हैं, बीवी है, घर में परिवार सब है, उसको कौन कमा के खिलाएगा? सर हमको छोड़ दीजिए। आप तो नाटक करना बंद कर दो। आय? ऐसा एक्टिंग किए, ऐसा एक्टिंग किए कि गांव गांव के लोगों को पता भी नहीं लगने दे कि हम लोग चोर चोर मसेरा भाई हैं। लंबा हाथ मारा ना। हाँ, लंबा सर, हाथ एकदम पूरे लंबा हाथ मारे। कहीं सर यहीं पे बैठते हैं। आज तो जो है पार्टी जम करके देंगे। क्या सही थी सर मैडम? निकालिए ना। एकदम से। ओहो। आह, क्या कमाल का है। हाँ, अरे अब तो पार्टी। पैसा भी इतना लिए सर, पैसा भी नकली पैसा रख दिए उसके गला में, असली पैसा पूरा निकाल दिए। अरे पार्टी तो आज खुलेआम होगा। सर पहले खाइए ना, उसके बाद पार्टी होगा। अरे देखिए अब जो है ना सोना चांदी के दुकान में ढुकेंगे। हम लोगों का धंधा जो है बहुत ही बेस्ट धंधा है, है ना? वैसे तो जाएंगे हम लोग मजदूरी करने के लिए, 8-8 घंटा खटना पड़ेगा, है ना सर? हम लोगों का ढाव ढीला हो जाएगा, समझे कि नहीं? कई दुआरे हम जो है ये धंधा अपनाए, है ना? सर लेकिन कभी कभी आप जोर से हमको मार देते थे, पीठी में बहुत कस के दर्द होते होते रहता था। अरे कैसे यकीन करेगा गांव गांव घर के लोग, पब्लिक कैसे यकीन शक हो करेगा? जाएगा, शक हो जाएगा। उसमें खुल के यकीन करना पड़ता है ना, ताकि समझेगा कि ये चोर है ये सिपाही है। हम लोग तो आपस में भाई भाई है। लेकिन हम भी चोर नहीं है, सब दोस्त है ना। हम भी चोर, आप भी चोर। लेकिन चोरी तो तू ही करता है ना। उसको मैडम मैडम कर रहे, उसमें मेरा बहू हुआ। हमरो बहू हुआ, हमरो बहू हुआ ना। तुम्हारा बहू ऐसा कैसे हुआ रे? हुआ कैसे नहीं, मेरा भी बहू है ना। मेरा बहू है। हाँ? साझी बहू थोड़ी है हम, तो पर्सनल बहू है। ओ, तो हाँ, क्या करें? पैसा को जो है ना पैसा बांट देते हैं। सब आदमी आपस में बांटिए। बेरोजगारी जो हो रखो गया तुम है। रखो, लेकिन दुकान वाली को चुतिया बना दिए बढ़िया से। तुम रखो अपना सब हिस्सा, आदमी मिलके चुतिया बना दिए हम। अब बाकी हमको। ए, उतना देखिए, सब गलत पैसा है, लीजिएगा, गलत मार खाए हम। मैंने लीड का रोल हम ही करते हैं। आप करते हैं, लेकिन मेन चोर हम है ना, कहीं धरा जाएंगे तो हमको मार लगेगा ना। अच्छा लो लो, 300 रुपया आप रख लो लो। हाँ, हम तो देखिए देखिए ये तुम तो मेरा बहुए हुआ ना। हाँ। बहुआ वो पैसा ये पैसा घर के घर में जाएगा। खक चोर सिपाही दोनों मिलल छै। हाँ, दोनों मिल के आ तब देख कि केकर दुकान लूटि लेलकै, नहि लूटि लेलकै, ई पैसा लूटलकै, सबटा बँटवारा कऽ कऽ के खा रहल छै। हे भगवान, इएह सब लोक कहै छै चोर चोर। देख लह चोर सिपाही, बाप रे बाप। हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। ओ डकैतबा के हम की जान बचेलहुँ आ की हम 5 लाख के रुपैआ के हमरा सिपाही बाबू लोभ देलकै, पूरा दोकान के सामान लऽ कऽ गायब कऽ देलकै। गे मैया, गे मैया, गे दैया, आब हम की करबै? गे दाय, गे दाय, गे के अयतै हमरा कैला? कतऽ चलि गेलै कतऽ नहि। ओ 20,000 रुपैआ जे छलै ओ नहि लेलियै, आ ई 5 लाख रुपैआ चलि गेलै, हाथो तरके गेलै, पैरो तरके गेलै। केना कथी लए हम जान बचेलियै ये दीदी? ये बर्बाद भऽ गेलियै। ये एगो डकैतबा अयलै आ उ कहलकै जे हम 20,000 रुपैआ देब, हमरा के नुका दिअ, पुलिस हमरा पीछा करैया। ओहि बजर खसुआ टुनकी बा के हमे बचेलियै। आ फेर डकै उ अयलै, दरोगा बाबू आर सब सिपाही आर सब अयलै तऽ कहलकै, अनाउंस करै छलै जे 5 लाख रुपैआ देबै जे ओ डकैत के खोजि देतै। तऽ दीदी, हम ओहि लोभमे, 5 लाख के लोभमे ओकरा हम खोजि कऽ देलियै, हमरा दोकानमे रहै नुकायल। आब उ चलि गेलै आ तकर बाद की केलकै जे अंदरमे जाकऽ सब सामान आर जते छलै, गल्लामे पैसा कौड़ी जतेक हमर कीमती वाला, कुरकुरे हर चीज सबटा लऽ कऽ भागि गेलै। लोभ लालच आबि गेलै दोकान के लिए, हाँ? एना नहि हेतै। आब की करबै? सुन, की करबै? हम देखलियै, गाछी में गेलियै हँ ना, तऽ ओ दरोगा पुलिस जे छलै से आ ओ चोरवा सब मिलल जुलल सरकार छै। सब गाछी में देखो ने बैठ के खा रहल छै मजा। माय गे दैया, गे दैया, सही कहै छै? सही कहै। कोन गाछी में हमरा अहाँ बता दिअ। आइ हम जे छै से एकदम छाती के बाती तोड़ि देबै पुलिसबो के आ ओहि टटीबा डकैतबो के। मरबै कि मारि देबै हमरा। चलू, हमरा चलू। चलो, हम देखा दै। चलू, गोर लगै छै, कनि देखा दिअ। चलू चलू, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन मैंने लीड का रोल हम ही करते हैं। देखिए, हम आपकी पत्नी हैं, ये मत भूलिए। अगर हम भांडा फोड़ देंगे तो फिर धरा जाइएगा फिर। अरे, तुम्हारा पैसा या मेरा पैसा के घर में जाएगा ना। नहीं, हमको लिपस्टिक तो खरीदना लेकिन है। आप दोनों चुतर के चालाक हैं। श्याम बहुत दोनों मिलके शामिल हो जाते हैं, दोनों आधा आधा लेते हैं पैसा। हुआ। आ हमको आधा में आधा देते हैं। नहीं, देखो, मिला है तुमको। अरे, ड्यूटी वो भी कर रहा है, हम भी कर रहे हैं ना घर में से। छोटा मोटा जो है दुकान का चोरी न किया है। हम चाहते हैं कि बड़ा सा सोना का दुकान में डाका हाँ, मारो। लंबा वही हाथ करेंगे। मारो। बड़ा बैंक में जाके डाका मारो। अगला अगला टारगेट वही रहेगा। हाँ हाँ, तो यही चूड़ा बादाम फाँक कर रहेंगे। सर, शराब में जो है ना एगो क्वाट मंगाएंगे बड़का फूल, आ तीनों आदमी बैठ करके पियेंगे, मुर्गा मंगाएंगे। ये तो नाश्ता हुआ। खा करके पानी पियेंगे, फिर दौड़ेंगे ना। सही बात, सही बात। सर, लेकिन दुकान वाली को अच्छा से चुतिया बना दिए सर। पैसा फंसा इसमें, पैसा फंसा। वो पैसा फंसा? हाँ, इसमें पैसा फंसा। ठीक है। अरे, उसका तो सामान भी तुम लूट लिया आ तिजोरी में जो पैसा रखा हुआ था गला में, वो सब पैसा ले लिया। बज्जर खसुआ। जा, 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 है। पैसा लै छै, पैसा लै छै, पैसा लै छै, पैसा लै छै, पैसा लै छै। तू की बात है? ई डकैतबा झूठे के नकल दऽ कऽ, आँय? ई ई कोन ई प्रशासन जे एहन एहन जे छै से चुतिया के चलते नीक नीक जे छै से दरोगा पुलिस सब बदनाम होइ छै। हाँ, ई की जे छै से सबके रक्षा करतै तऽ दुनू मिलल छै आ सब दैया गे दैया, गे my गे my, गे सब दोकान हमर लूटल गे। धोछिया गे धोछिया, गे लाज नहि भेलो तोरा गे? आँय? देखिए। जा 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 जा, बाप रे बाप रे, गे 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 गे। धोछिया, जइबे कतऽ गे, जइबे कतऽ? अरे बाप रे बाप। जा, जा, तुम्हारा बहू है, उसका नहीं मारो। कथी छियै? मार चप्पल छ जे बाप रे बाप रे। है कि हमरा सबके काम धंधा नहीं न लगे है। अच्छा। ई देखै छी अपना बिहार में तते बेरोजगारी है, भूखमरी है, कतौ नहि उद्योग है, ने कोनो फैक्ट्री है, ने कोनो रोजगार है। ताहि दुआरे हम दुनू तीनू गोटा बैठल रहै छलियै हाथ पर हाथ धऽ के, कतौ काम काज हम नहि लोग भेटै छल। डुप्लीकेट पुलिस हुए। हाँ, और तऽ निकलल प्लान नहीं है। बना के सोचलियै केना ड्रामा कऽ के हमसब जे सबके लूटबै, बुझलियै? रे टाकी गरीबी के बात। कारण। फिर आपस में बांट लेंगे। पलान तोरा कहते जे नरक में चल जो डूबे ला, तऽ देखो खत्म। बहन जी, हाय हाय, हम तू लोग के केहन छै? गलती नहीं है। अरे दूगो धिया पुता है, उसको कहाँ से खिलाएंगे हम लोग? आगे धोछिया पुलिस तऽ नहि छौका तऽ बाटी लऽ कऽ रोड पर बैठ जेती। जा जा, भीख मांगे अरे लगबी। बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप रे, भीख मांगे लगबी तोरा के। हाँ, एको दिन लाश रख हमरा देके। श्याम बहू के बियाह के 10 साल हो गया, अखन तक कोटा में चावल नहीं देता है। ओ सही बात। क्या नकली। खाएंगे? तऽ कैला जे छै से वर्दी के जे छै से कलंक दै छै, कम से कम वर्दियो के तऽ लिहाज तो करे। भाड़ा पर लाए हैं। हाँ। और इधर पुलिस नहीं ना हम लोग हैं। आब तब ना कुछो आपस में नहि। दोनों आदमी मिल आब करके काम सबके लऽ कऽ आ एहन जे छै से जेल में के जाइ छियै ऊपर एसपी के पास। कर रहे हैं। ये गोर लगते, गोर लगते, एसपी के पास जब मत जाइए। थाना के जे छै से एहिठाम के थाना नहि सुनवाई लै छै आ ई जे छै से वर्दी पेन के थाना के बदनाम करै छै, तब एसपी के पास चलो। जिंदगी भर के तोरा हमने जेल कर देले, एहन दफा लगेबै, एहन दफा लगेबै जे बापक बाल आ नहि। ये गोर लगते हैं दीदी, गोर लगते हैं, छोड़ दीजिए। क्या मर जो जेतौ? गलती हुआ सो हुआ। माया करो, माया करो। क्या मर जेतौ तू? राल भऽ जेतौ धोतिया घुटिया हम मौगी। छोड़े वाली नहि छियै। कुटी तीन कुटी, कुटी तीन कुटी। आ जे छै से हमर नाम भऽ गेलै लालमुनिया, आ केहन जे छै से डकैत चोर के आ केहन दरोगा पुलिस के पूरा दुनिया हम घुमा दै छियै। चल आब आ ठीक चल है, आब दादा, बाप के बदली फूट चक्की के तू पीछे। निकलो। चल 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 भाई, चल। उसको सिया नहीं भोग होगा, सिया मर जाएगा, रार हो जाएगा। ये सया ढाई बेटवा रही, हमको धरा दिया, धरा दिया हमको, पुलिस धरा दिया हमको। की बात, चल चल, सब हम लऽ कऽ जाइ छियै पुलिस में। देखी देखी तऽ। अरे पुलिस जेल में रहेगा तो खाएगा ना हम लोग। दर्शक बंधु, अहाँ सब जाउ ने, अहाँ सब की देखै छियै? देखलियै नहि जे ललमुनिया बर्बाद भऽ गेलै केना कऽ? जे छै से ई डकैतबा आ गेलै हमरा दोकानमे चोरी, सब जान बचबै लए, आ देखियौ पुलिस दरोगा सिपाही डकैत सब मिलल छै। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी जे नीक नीक अहाँ जे छै से दरोगा पुलिस छी, दर्शक बंधु सब छी, सब जे गलती ई सब केलकै से अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ ई जे छै से फर्जरी काम करबै तऽ जिंदगी भरके जेल भऽ जायत, जिंदगी भरि फेर फुर्सत नहि हैत। एहन गलती कखनो नहि करबै।